हो हम बियाह करबा, बाबू हो हम बियाह करबा, बाबू हो हम बियाह करबा, बाबू हो हम बियाह करबा। कहाँ गेलै ये? हैं? ए, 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 गए मार, गए, गए हमर कनिया के छोड़ दिना नहीं तो मर जेतै गए। गए, हर हमेशा लड़ाई झगड़ा तू करैत रहै छी के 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 वैसे करैत रहै छै कागा नहीं हम काका जी का करे छियै हम काका जी का रे तोहर कनिया बड़ चिक्कन हो गे हम चिक्कन हम चिक्कन हम चिक्कन हम सुंदर हमर से सुंदर के तू चल बानरी कहि के दोछिया ही बुढ़िया माय गे माय केहन हालत कऽ देलक अहाँके ये बाल सरियाउ ये कते सुंदर हम अहाँके स्टेप करवा देन छलहुँ ब्यूटी पार्लर में लऽ जाके आ से केस के बिगाड़ देलकै हमर माय कहाँ सारा धुआ टुनकी वाला बहू के तोरा अते चिंता और मैं के कोनो चिंता नहीं अरे बहू चिन्हा रे आ ई सही चिन्ही है हई में तोहर सब के कोनो गलती ना सारा गलती ओइ पंडित बा के है किया कि ओइ पंडित बा के मुंह खोल के हम कहलिए हमरा संस्कारी पुतहु चाही आ से हमरा नटिन पुतहु करवा देला हई पंडित बा के तो हम छोड़बै नहीं अरे दुख में सुमरन सब करे अरे सुख में करे न कोई आ जो सुख में सुमरन करे तो दुख काहे को होय पंडित जी आय कहलिए भर दिन अहाँ भजने भक्ति में लागल रहै छी आ हमरा पर ध्यान अहाँ के नहि पड़ैया एहन बात कहै छियै अहाँ पर ध्यान देबै तऽ फेर पूजा पाठ के करे दैया पंडित आइन अहाँ भर दिन पूजा पाठ दोसरा के कराओ आ हम देखू तऽ एते सज सवर के बैठल छी अहाँके लागी हट नहा धो कऽ पूजा पाठ कऽ कऽ हम जा रहल छी आइ सत्यनारायण भगवान के पूजा करबै के है एगो के मटकोर कराबै के है कहलिए पंडित जी अहाँ हमरा से प्यार करू ना फोन बजलै फोन जखने कुछो करै छी तऽ कोई ना कोई फोन कऽ दे केकर फोन एलै कल लाउ तऽ फोन केकर फोन एलै केकर फोन एलै हँ जजमान के फोन है हेलो जजमान कहियौ हे धुर जाओ पंडित जी की कहू हम यौ की कहू आय तिहन लड़की सने हमर बेटा के बियाह करवा देली अहाँ से ओ कनिया तऽ नचनी नाच हमरा नचौने रहैया हाय हाय अहाँ केहन बात बजै छी आँय बेटाके बियाह नहि होइ छलै तऽ कहै छलै पंडीजी बियाह नहि होइया बेटाके बियाह करा दिअ आ बियाह करा देली तऽ पंडिये जीके धऽ कऽ दू चारि गो सुना दै छियै फोन कऽ कऽ आँय घरमे किछो होइया तऽ पंडिये जी गलत भऽ गेलै अरे पंडित जी हम कुछ नहीं जानी जल्दी से हमरा घर आओ पंचायती करू अगर अहाँ हमरा घर जे नहीं एबै आ हम अहाँ के घर पर कहीं पहुंच गेलहुँ तो दू चार गो सोहर गईने बिना हम रहब नहीं कहलहुँ कहलहुँ जजमान आइ तऽ हम सोचलियै जे अपन पूरा समय पंडिताइन के पास मे दिए अहाँ अयबै कि हम पहुँचू अहाँ के घर पर में अगर हम अहाँ घर पर पहुँच गेली तऽ अहाँ के पंडिताइन के जेने से कऽ कऽ धऽ देब हम ठीक है जजमान तो हम आबि रहल छी कहलिए ये पंडित जी आइ कतऽ जेबै की कहै छी पंडिताइन सोचने तऽ रहियै कि आइ पूरा समय यहीं पर देबै लेकिन की कहू एगो जजमान फोन कऽ देलकै बड़ा पितेल तमसायल रहै आइ काल्हि के समय में शादियो बियाह करेनाइ सबसँ बड़ा गुनाह छै सबसँ बड़ा गुनाह नहि बियाह होइत रहै छै तऽ कहै छै पंडीजी बियाह करा दियौ आ जब बियाह करा दियौ तऽ बाद में कोनो चीज भेल तऽ पंडिये जी के दोस्त को जजमान सब सुनबऽ लगै छै आ हम एते सज सवर के बैठल छी हम ने देखाइ छी देखाइ तऽ छी लेकिन दोसर दिन के समय रहऽ दियौ हाँ अहाँ हर हमेशा जजमाने सब पर ध्यान दैत रहू हमरा पर तऽ अहाँ ध्याने नहि दै छी आइ तक ले जहिया से शादी कऽ के लैली हमरा बच्चो भेल अभी तक अहाँ हमरा तऽ प्यारे नहि करै छी। प्यार प्यार प्यार, कते प्यार चाही? बुझ पंडिताइन तमसा कऽ चलि गेलै, तमसा कऽ चलि गेलै। कोनो बात नहि, पंडिताइन के तऽ बादोमे मना लेबै, लेकिन ओकरा देखऽ पड़तै जे फोन केलकै। हे भगवान, कतऽ से बेटी के बियाह शादी हमरा होते? जतऽ जाइ छै लड़का देखै लए, ओतऽ कहै छै 10 लाख ले, 5 लाख ले। 10 लाख, 5 लाख रुपैआ हमरा कतऽ से अतै से हम बेटी के बियाह शादी करबै, आँय? सुनलियै हन कि चंदनपुर के पंडीजी जे छथिन से बियाह शादी सबके करबै है। हम कहलियै हुनकर पंडीजी के कहबै जे यौ पंडीजी, एगो लड़का देखियौ ने हमरा बचिया ला, कनिका सुन्दर लड़का रहै, घर दुआर रहै। किया तऽ हमरा ओते पैसा कौड़ी तऽ नहि देबै जे खूब धनिक मनिक घर खोजबै। नॉर्मले घर जहाँ अहाँके मिलैए तऽ हमरा बेटीके बियाह शादी करा दिअ। कहलियै दाइ, आइ पंडीजीके अबैया छै गाँवमे, तऽ तोरा कहलियौ चूल्ही चौका सब कऽ ला, खाना पीना बना ला, आ हम जाइ छियै कनिका गाँवमे देखे ला। अला ई सब राखि दी। जा। ठीक है माय। हम अबै छियौ के। होते। हाँ, तू खाना पीना सब बना कऽ थले। हे भगवान। बाबू यो अही चानन के बात की कही, बाबू यो अही माला के बात की कही, आ पूजा के पान सा, शरद के 21 सा, आ बियाह के 5000 फीस लै छी, आ पापी पेट लेल सब करै छी। के हल्ला करे है? के हल्ला करे है? गई माय गे माय। आय। यौ आय। पंडित। जाय उठले हन पोखरि में जे दौड़ल अबै छी। यौ पंडित जी। आँय? अहाँ के बड़ी खान से हम हाक दै छी, यौ पंडित जी, यौ पंडित जी, अहाँ तऽ सुनबे नहि करै किया? छी। सत्यनारायण भगवान के पूजा करबै के है, बियाह करबै के है, मूड़न करबै के है कि श्राद्ध करबै के है? कथी करबै के है से अहाँ खुलि कऽ बाजू। यौ। हमरा पास टाइम नहीं है। यौ पंडित जी। एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड। हमर पंडिताइन के फोन एलै। जखने घर से हम निकलै छियै, खुचुर खुचुर फोन केनाइ शुरू कऽ दै है। हेलो पंडिताइन, कहियौ की बात है? हेलो पंडित जी, कखने अबै अहाँ? असगरे हमरा घर में नहीं मन लगिया। कहलियो कोई नहीं घर में। कोई नहीं है। देखियौ पंडिताइन, बगल में तकिया हैत, एकरा भरि पाँच कऽ पकड़ू आ कोचिया लिअ। हाँ पंडित जी, जेना जेना अहाँ बोलै छी ओहने ओहने हम तकिया धैले छी। तकिया पकड़ि लिअ भरि पाँच कऽ, सोचियौ जे ई हे पंडीजी है। दूर जाउ पंडित जी, अहाँ केहन बात करै छी? अहाँ वाला बात तकिया में थोड़े रहतै। कहलियै कि आटा सानि देलियै, गरमे गरमे फुलकी सेक दू। सेक दियौ, सेक दियौ। एला के बाद हम चप से खा जेबै। कहला घबराइ छी अहाँ? सेकू ने। यौ पंडित जी। भाई, अहाँके भगवान ज्ञान नहि देने है। हम इमरजेंसी कॉल बतिया रहल छी तऽ पंडित जी पंडित जी बफारि पटने छी। ज्यादा इमरजेंसी अरे अहाँ अहाँके? पंडित जी छियै तऽ अहाँ हमरा सबके बात समझबै? केकरा से फोन पर लगल छी, फुलकी गरम गरम खाइ छी? ई हमर नवकी कनिया छै, नवकी कनिया। नवकी नवकी कनिया? कनिया से बतिया रहल छियै। आयो पंडित जी। आँय? अहाँके पहिलकी कन्या जे छल से भागि गेल ने केकरा दुनजरे, तऽ फेर बियाह कऽ लिअ? मौगी जे भंगलै तऽ पूरा जजमान सबके पता लागि गेलै भरि टोल में। ऐ, पहिलुक की भागि गेलै तऽ की दोसर नहि कऽ सकै छी? आब एगो रास्ता बंद भऽ जाइ है तऽ लोक दोसर रास्ता माहे नहि जाइ है। आ- अरे पहिलुक की भागि गेलै, हम दोसर बियाह कऽ लेलियै, ई हमर नवकी कनिया है। बुढ़ारी में गिरधारी खले। हाय हाय, भगवान अहाँके ज्ञान नहि देन है। ज्ञान हाय, तऽ खूब केना यहाँ से के झेलै छी? केना से के से है अहाँके? तऽ से नहि है तऽ बेटी कतऽ से एलै यौ ए, पंडित सही जी? बात से है, तब तऽ बेटी भेलै, अपन बेटी है। अपन है तऽ कथी छानि के लायल छै से? नहीं, हम कहलिए बाबू वाला बेटी है। हे, एक सेकंड, पंडित जी, ए, एहन बात आ, नहि बोलब तऽ हेलो कहि देली। ये पंडिताइन, कहली कि अखन हम कनी बिजी छी, बुझली? हम बाद में कॉल करै छी। दूर जाउ पंडित जी, अहाँ ने घर पर टाइम दै छी आ ने अहाँ फोन पर बतियाइ छी। अहाँ तऽ पूरा मुंडे किरकिरा देली। I love you. पंडिताइन, I love you. यौ पंडित I ji. Love you. यौ। लव you. पेड़ पर किया चढ़ल जाइ छी? रास्ता इन्नी है, आइल है इन्नी से, पेड़ पर चढ़ के कतऽ जेबै? स्वर्ग में सीढ़ी अरे लगबै नवकी छियै? कनिया छलै, I love you केलकै, ओकरे उतारा दै छलियै हन। हाँ बाजू, बाजू, ज्यादा बिजी छी अहाँ, बाजू। आ कहलियनि कि प्रणाम। आ चूड़ा दही आम। कहलियै कि पंडित जी, हाँ। हमरा बेटी खातिर एगो नीक लड़का देखियौ ने, बेटी के शादी करे के छै। आँय, ई छौड़ी के बियाह करे में ससुराल में जेते, इम्हर उम्हर करते, फेर हमरा गाली देत ओतऽ। नहीं, हमर बेटी एहन ओहन नहीं, हमर बेटी संस्कारिक है। कूट कूट के हमरा बेटी में संस्कार भरल ए, है। इमारा संस्कारी कुट कुट के भरल हो मातार तोहर कह रहल हो कहाँ कुट कुट के संस्कार झलक अबै हो देख छै कैसे भोला भाला हमर बेटी है कुछ ने चोई शब्द नहीं बोलत एक बेर हमर बेटी संस्कारी बेटी है एकरा से हम परीक्षा लेब पूछब आ पास हेतै तबे जाके कोनो बात हेतै आ जे पूछे के पंडित जी पूछो ना हमरा बेटी से सबटा बात हमर बेटी गे छौड़ी गे गे सुन गे तोहर नाम कथी हो ए बाबू के नाम फेकू है बुझक बुझक तोरा बाप के नाम नहीं गे बाप के नाम नहीं गे माथा नहीं खराब कर गे तोहर नाम पूछै छियो तोहर नाम हमर माय के नाम लखतरपुर वाली है ए दैबा हो दैबा एकरा धरती के टिकट देलकै आ नीचे आबि कऽ धरती के बोझ बनि गेलै गे बुची गे लुलु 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 कम सुनाई दै हो की गजबहिर छ हो तोहर नाम की हो हमर नाम बुझ आम जाकऽ सुनलकै छौड़ी आम जाकऽ एकरा सुनलकै हँ तोहर नाम कह दिए हाँ कह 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 पंडित नंदिनी कुमारी या मतार से पूछ कऽ कहबी अपन नाम आय कथी नाम हो नंदिनी कुमारी नंदिनी कुमारी नाम तो बड़ा सुंदर रखलिए जजमाइन नाम बहुत सुंदर रखलिए नंदिनी कुमारी चल इमारा परीक्षा खत्म नहीं भेलो ऐ अहाँ ओतऽ ठाढ़ रहू बेटी के आगे पीछे नहीं करियो इमहर सुन के छोड़ी सोचही कि तोहर अगर बियाह शादी हम करा दियो आ तू ससुरारि जेबही दुल्हिन बनि कऽ तऽ ससुरारि में गेला के बाद अपन संस्कार देखाबऽ पड़तौ तऽ तू संस्कार केना देखेबही ओतऽ तोहर सैं हेतौ ससुर हेतौ साउस हेतौ सबके सामने संस्कार के परिचय दै के छौ जाइते मातर तू साउस के साथ केहन व्यवहार करबीही सास के साथे हाँ साउस के साथे सास के साथे आगे साउस के साथे बड कम सुने बड कम सुने है सास के मुड़ी पकड़बै कन्हा आ चूल्ही में झोंक देबै आँय? साउस के मुड़ी पकड़ के चूल्ही में धक्का जरा देबही ये ये जाइते ना तब तू मर्डर करबी तो तोरा घर में रह देते है सुन बेटी के केहन कहलिए बेटी के संस्कार है यहाँ संस्कार है कहे जे जेबै ससुरारी में आ साउस के मुड़ी पकड़ के चूल्ही में धक्का जरा देबै ई कोन बात भेलै पंडित जी अभी हमर बेटी बच्चा छै नहीं कुछो बुझै छै ने दोसर बात पुछियो ने दोसर बात ए, दोसर बात पूछिए हाँ चल ससुर के साथ तू केहन व्यवहार करबही बुच्ची ससुर के साथ ससुर के साथे हाँ ससुर के साथे हाँ गे गे ससुर के साथे कैरम बोर्ड नहीं खेले के हो जेते खुशी भ रहल छै लूडो नहीं खेले के हो जे खुशी भ रहल छै ससुर के साथे तू व्यवहार केहन करबही ससुरारी में पंडित जी ससुर के हाँ दाल भात तरकारी परस के ओ दाल भात तरकारी परस के देबही खाइ ले खाय ला देबै लेकिन ओहिमे जहर मिला के दालि भात तरकारी में जहर मिला के देबही गे धोती तब तो उ मरि जेतै गे तू साउस के मुड़ी पकड़ के चूल्ही में झोंक देबही ससुर के जहर खिया के मारि देबही जब दू दू गो तू मर्डर कऽ देबही तऽ तोरा रहऽ देतौ ये जजमान अहाँ तऽ कहलियै अहाँके बेटी के संस्कार कुटि कुटि के भरल यऽ ई तऽ जाइते मात्र दू दू गो मर्डर करे के प्लानिंग अभिये से बना रहल यऽ पंडित जी एहन बात है ना कि हमर बेटी धिया पुता है नहीं कुछो बुझै छै ने दोसर बात पूछो दोसर बात हे भगवान दू दू गो बात में तऽ मर्डरे कहलकै तऽ तेसर बात की पूछिए तेसर एगो सैह बचि गेलै हाँ सुन इम्हर नंदिनी लू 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 संस्कार तऽ तोरा कुटि कुटि कऽ भरल है तू तऽ भरल है भरल है के धोची तू तऽ जाइते मातर अपने जिंदगी उजाड़ि लेबा पहिले ससुरारिये में मर्डर कऽ देबही तऽ की भरतौ संस्कार कहलियो साउस आ ससुर के तऽ तू खाइए गेल ह बदला आब एगो से सै के साथ तू केहन व्यवहार करबो ह ए साय के साथे हाँ सै के साथे पंडित जी साय तो पूछै छियै लछतरपुर वाली हाँ पंडित जी कहलहुँ अहाँके बेटी के बीमारी है कोनो की ना हम बेटी के फोटो स्टेट करबै ने रहे कोनो बीमारी उमारी नहीं है हाँ, ई छौरी के जखने कहलिए कि सै के साथ केहन व्यवहार करबी त दी ऐठ के कहे है पंडित जी सै के बारे में सै के बारे में ई नाच किया कर रहल है पंडित जी आँय? अभी बच्चा छै ने नटखट है हमर बेटी हे। ऐठे खै अच्छा लटखट है हाँ, हाँ, लटखट। दाई कहलियो सै के साथ ससुराल में केहन व्यवहार करबी तू संस्कार के परिचय दे संस्कार के माय पंडित जी साय तो पूछ के ना कह दे हमरा तो लाज लगे कह दो नहीं बेटी कह दो ए, पंडित जी के कह दो। छतरपुर वाली हाँ अरे एकरा लजाई के की बात है में संस्कार के बारे में पूछे छै कोनो सुहागरात के बारे में थोड़े पूछे छियै ई छौरी जे है से साफे खत्म है गे गे धोची सो नहीं मार तोरा साईं द पूछे छियो कि साईं के साथ केहन व्यवहार करबी तै में माय लाज लगे है my हे साय के कथी करबै तो तोरा बाप तो थोड़े पूछलियो, तोरा साइये के बारे में नहीं पूछलियो। साई के साथ केना ससुराल में व्यवहार करबीही? हाँ, कह दो, कह दो पंडित जी के। और बात माई सब पूछे हैं। मेला में ल जाके बेच देबै आ बर्फ खा लेबै ने। साई के मेला में ल जाकर बेच देबही आ बर्फ खा जेबही? ये ये धोती गए नहीं जानी तो साउस के जाकर चूल्ही में डाल देबही, ससुर के जहर खिया के मार देबही आ साई के मेला में जाकर बेच के बर्फ खा जेबही, तो फिर रहते के घर में? अहाँ तऽ कहलियै अहाँके बेटी के संस्कार कुटि कुटि के भरल है, ई तऽ संस्कारहीन है। कोन महीना में भेल छलै? भादो में। भादो में? भादो में भेल छलै, एकर माथा में पूरा कादो भरल है। पहिले एकरा साफ करू, ओहिके बाद जाकऽ पंडित जी बियाह कर एता बेटी के। बाबू, हाँ, आइ हमर बियाह भऽ जेतै ने? तोहर भागे खराब छौ। हमर भाग खराब छै? खराब नहि छौ, पंडीजी के घर पर हम गेल छलियै ने तऽ पंडीजी नहि मिलल। हुनकर कन्या कहलकै हरियरपुर गेलियै, उ रस्ते में मिल जात अहाँके, से कहलकै। तऽ पंडीजी रास्ता में मिल जथुन? तऽ केना ने मिल जेतै, आबैत हेतै तऽ मिल जेतै। बाबू हो, हाँ, हमरा बियाह में 18 गो बोलो लो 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 चलियो। हाँ, हमरा बड़ा शौक लागल या बोलो लो लो पर चढ़ के जाए। बोले विवाह है तो तब ने लो जबी रे। तेहन तेहन जजमान सब रोकि लै छै आ तेहन तेहन बात बजै छै कि माथा खराब कऽ दै छै माथा। बुझऽ तऽ आब हम कखन पहुँचबै? पंडीजी, बुझऽ, बुझऽ, केना दऽ गोर लगै छी। ए, ऐ, ऐ, हमरा दे दिया है। जाओ, ऐ, जाओ पंडीजी। ऐ, धोती छोड़ू, ऐ, नहीं छोड़ा। ऐ, धोती छोड़ू। नहीं छोड़ा। अरे बड़ा विचित्र प्राणी छै, दैबा हो दैबा। अहे के हम खोजे चलो पंडीजी। ऐ झूना लाल। ओ पंडीजी। ई के है यौ? हमरे बेटा छै ने पंडीजी। ए, केहन बेटा जन्मेलो ई, देखियो धोती खोल देतै एकरा। एक नंबर बदमाश छै। आय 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 आय, कहियन धोती छोड़तै यौ? ए, पंडीजी, एगो ए। काज या यहाँ से, आह, यहाँ से एगो बुझक। काज या। मुझक फेर फेरा लगलै, फेर फेरा लगलै। रे रे कुकुर मुत्ता, सुन। हाँ, हमर नाम कुकुरमुत्ता नहीं छे, हमर नाम चूना लाल छे। अरे चूना लाल हो, मुन्ना लाल हो, घंटी लाल हो, कुछो हो। घंटी लाल हमरा दादा के नाम छे। ए, दैवा हो दैवा, माथा खाइ छै। हमरा जाय के या हरिहरपुर, कोला माथा खाइ जो छै? बाबू के नाम झूना लाल। अरे चुप चुप चुप। ए जजमान। हाँ पंडीजी। ए कोला हमरा रोकि लेलु, हमरा जाय के है। आइ तोरा रोक लियौ पंडीजी। एगो बात कहू? आ पूरा लगन अब बीतल जाइया, देह हमर त सुखल जाइया। पूरा लगन अब बीतल जाइया, देह हमर त सुखल जाइया। रत रत भर नहीं निंदो हुए। बुझा। निंदो हुए। बुझा। निंदो हुए। बुझा। पंडित जी हमरा चाही उहे, पंडित जी हमरा चाही उहे, पंडित जी हमरा चाही उहे, पंडित जी हमरा बुझाइ चाही है उहे। बुझाइ है, खुला पाई मांगि रहले हन, खुला नहीं पाई। नहीं नहीं नहीं, नहीं आँय? खुला पाई नहीं मांगे छे पंडित जी। अरे खुला पाई नहीं होने तऽ पंटकिया दऽ देतियो तोरा। तऽ कथी कहै छी चाही? बाबू, बाबू, तू अपने कह, हमर भाषा नहीं समझ रहा। अरे कहै छी हमरा चाही उहे, जजमान कथी चाही एकरा? नहीं, हमरा बहु चाही, बहु चाही, बहु चाही। बहु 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 जे अहाँ सब कह रहल छियै, बहु कोनो हमरा झोरा में है कि एगो बहु दऽ दिअ? आइ काल्हि के समय में बहुत मुश्किल से शादी बियाह होइ छै। लड़की के जनसंख्या बहुत कम छै, बुझलियै? आ लड़का के जनसंख्या धरले छै। 1000 जतऽ लड़का छै ओतऽ 600 700 लड़की छै। बड़का बड़का बाबरी वाला बड़ आ कोठा वाला घर सब कि आदमी सब बाहर मुँह तकैत रहै छै कि कोई घटक अबै जे बियाह दान होय, लेकिन घटके नहि अबै। यौ पंडीजी, एकरा विवाह नहीं करा देबै तऽ बत्तू जेतै, महकि जेतै। हाँ, मिल गेल लड़की, मिल गेल लड़की। लछतरपुर वाली कहने छलै कि हमरा बेटी के पंडीजी बियाह करा दिअ, एकरे से ठीक रहतै। जजमान दे ताली। ए रे सरवा, रे रे, जे तोरा बियाह करे तो ओकरे तू थोपी मार बैठल। हरा संग के जनमल हरा संग। आय। सोना एक नंबर तू बदमाश। बुझक। पंडित जी, आए कहलिए दे ताली तो ताली मार लिया ये, हम अरे की दे जाने। ताली कहलियो, ई थोड़े कहलियो जे हमरा थोपी मार दे। एह, बौआ। पंडित जी। तू एना कर कि पहिर ओढ़ के तैयार भ जो। आ बुझी रिश्ता फाइनल छो। बाप के कहीं 25,000 रुपया हमरा अकाउंट में भेज देतो, क्या क्या इस समय हमरा खर्चा ज्यादा छै। अखन हम जे छै से पहले की बहु भागि गेलै तऽ दोसर बियाह कऽ लेलियै ने। तो ओकरे से बियाह करा दिया ना हमरा। हरा संग के कहीं के नहीं तन ओकरा बारे में कहबे तऽ हम चरसा टाइम लेबो। दूध मंगबे सरवा तऽ खीर देबो। आ बहु मंगबे तऽ चीर देबो। अरे कहलहुँ कि 25 तारीख के खूब बढ़िया लगन छै। 25 तारीख, हाँ, एकरा पहिरा ओढ़ा के तैयार रखू। ठीक छै, आ ठीक छै, 25 तारीख के बियाह हम पक्का करा देब। पक्का हम करा जाइ देब छियै ने? लड़की से आइ के आइ बात कऽ लेबै ओकरा मतारि से। हाँ। सास ससुर भैंसुर के ना बात हम साहब, भातार लके अलगे रहब, सैया के कहब भातार लके अलगे रहब। गे धोछ के बेटी गे, अनहर जाले पकड़ने देखाय नहीं हो तोरा। आ तू त दूरी पर बैठल छी बुढ़िया बुढ़ारी, मैं के मार दिया दूरी पर जनी से या व्यक्ति से राइस दया हमरा। तोर बाऊ के कर्जा खेने छियौ गे? आय कला बैठल छावला तू गे, त घर छोड़ के भाग जे तोरा कारण हम त हमर दूरी छकबी त येरे येरे खन देबो हम। गे माय गे, छोरा माथा पजरा के मुगिया के रखने, खून कहियो हमर पी जाइत, ई खून हमर पी जाइत। एक तो नून तेल पर हाथ हमर बेटा के खियाइए देला, पता नहीं की केला नहीं केला। तोरे बात छोरा सुन, हमर तो सुनबे नहीं करैयो। गे बुढ़िया, हमरा जब तोरा बेटा के नहीं आवे के दैज के छलो त तू अपने जरा सेनरा के राख ली ते बेटा के। हम बेटा से बियाह कर तो गई आय, तू अपन भाई बाप से बियाह क के रहते धोची कैला हमरा घर में कत कहां से चले ले, कत कहां से चले ले। एकरा से त तंग तवा छी, परेशान छी हम तोरा से। तंग हम आबि गेल छी बुढ़िया बुढ़ाउरी कहि के, धोचिया ही कहि के। धोची के बेटी हमरा संग मुंह लगेबे हमरा से? गन्ना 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 गन्ना, अब हमरा से मुंह लगेबे तू? मार दिया तो लगाई तो लगे मरली गाय ग कौन तक लगे। अरे बेटा मगरवा के बाऊ, के बाऊ, बुझ पड़े हमर में हमर बहू के गर्दन चाप देलकै। हट के धोची, हट हट। आ आ आ आ आ आ आ रे टुनकी वाला, हम तोहर बहू के नहीं, तोहर बहू चलो हमर गर्दन चपने मार दे तो हमरा सौतीन के बेटी आई। ओ ये बात छलै। दौड़ के ये सबसे पहले तू बहू के देख ले, मैं के छोड़ देलही, मैं के छोड़ देलही आय। पहले बहू होए के बाद माय। कहे आप ठीक है ना? हाँ ठीक है। बुझिए फिर आपका बाल उधर फुदर गया, फिर से हमको स्ट्रेट करवाना पड़ेगा ब्यूटी पार्लर ले जाके। माय की केलही तू? आय बाप रे, ए, हर बात में तू चाटा मारत रहे छी, एक न एक दिन चाटा के हम जवाब देबे। चलिए चलिए। सारा धुआ कहीं के नहीं तन तोरा बहू के दर्द सुझाई है, हम के दर्द नहीं सुझाई है। हाँ तो तोहर बहू गर्दन चाप के मारिए दीता हमरा। लेकिन ई पंडित जी कहाँ रह गेलै, अखन तक नहीं एलै। भाई पंडित जी से आशीर्वाद ले ल। गोर लागला पंडित जी के। पाहुन अहूँ पंडित जी के गोर लागलिए। सोहागवती भवा, सोहागवती भवा। गोर लगै छी पंडित जी। आयुष्मान भव, आयुष्मान भव। चुनालाल। हाँ। जेनाहिते हम कहलहुँ ओनाहिते अहाँके विवाह करा देलहुँ। कहलहुँ 25 तारीख के नाम, लेकिन विधि के विधान और संजोग देखियो कि हिनका से गप भेल और अहाँ से गप भेल, दुनू आदमी के देखलहुँ तालमेल बैस गेल आ चट मंगनी पट बियाह हम करवा देलहुँ अपने के। की? हाँ पंडित जी। की खुश छियै ने जजमान? खुश छी। कनिया देख लियौ, कनिया देख लियौ, साक्षात जेना बुझा रहल छै कि आसमान से कोनो परी धरती पर में कदम रखलकै हन। कनिया तऽ बढ़िया छै एकदम की? टॉप छै, हाँ। अहाँके बेटा तऽ साफे लगैया लंगूर। से जे कहै छै। आ एकरा हाथ में जे छै से थमा देलू हन जे छै अहाँके कश्मीरी अंगूर। देख लियौ लड़की के साक्षात। हमहूँ तऽ सलमान खान लागे। तुम्हारा बानर कहीं के नहीं। हाँ ठीक ही कहने रहियो, बियाह से पहले साँझ एकरा कटवा ले, एकरा जरूरी छै लटकनाइ। कोबला पूरा नहीं भेलै हन की? नहीं भेलै पंडित जी कब। बियाह भऽ गेलै, आब चट्टे एकरा सिमरिया में जाके मूड़न करा के टिकी कटवा दियौ। हो हो, कटवा देबै। सिमरिया के छै। कोबला है कन आ पंडित जी। नीक से कहबै कनिया के रोखै ले, कोनो दिक्कत नहि देतै, नहि तऽ हमरे बाँस नहि करायब अहाँ अच्छा सब। दिक्कत कोनो चीज के नहीं हुआ की देबै। बौआ आ लुलु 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 हे, कनिया के रखिह के जुबता क नीक निकुत खाइ ले दीह। बड़ा मुश्किल से बियाह तोरा झूठ फंसा कर बाजि कऽ करबेलियह हन, आ एक बेर जे अगर ई कनिया छोड़ि देता तऽ बाबू भरि जिनगी ठन ठन गोपाल जकाँ बौआइत रहबह। एक कनिया तो एक टॉप क्लास के। बस तऽ ओकरे चलि गेल बापू भरि। हमर बेटी गे। छतरपुर वाली, बेटी पराया धन होइ छै। राधा से रंग तक के बेटी सबके एक ने एक दिन सासुर जाइए पड़ै छै। कते दिन अहाँ अपना दुहरी पर में एकरा रखतियै? आइ ने काल्हि तऽ बियाह शादी भऽ कऽ जाइए पड़तै। ई तऽ खुशी के बात जे एते सुंदर जोड़ी मिललै हन। दुनू गोटे के गठबंधन कऽ कऽ आ विदाई कऽ दियौ कि 12 बाजि कऽ 15 मिनट पर में भदवा चढ़तै, ताहि दुआरे एकरा दुनू के जे छै से विदा कऽ दियौ। झूना लाल। हाँ पंडित जी। लिअ, माथा पर में लिअ। आगे हो, आगे हो, आगे। हाँ, चलू। हाँ, अहाँ बाप के पीछे रहू। चलू, अहाँ बेटी के पीछू भऽ जाउ आ हम अहाँ के पिछाड़ी भऽ जाइ छी। कहलियै जजमान जे जेनाहिते सुबह सुबह बियाह करा देलियै, तेनाहिते सुबह सुबह दऽ दैतियै किछु पाइ ने। सुबह सुबह तऽ हमरा समझी से अहाँ ले लै छियै ने 25,000 रुपया, तऽ हम कहाँ से सुबह सुबह कऽ दिया? बुझ यानी समय से अहाँके 25,000 लेली से अहाँके कहि देलक? समय हमरा कहि देलखिन सबटा बात, एको बुझ गो नहि कखन छुपेलखिन। बतिया लेलियै कोन दोग में जाकऽ? जखन जे बियाह होइ छलै हन, तऽ हम समय बतिया छलियै घर में। मोबाइलो नंबर लेने हेबै? मोबाइल नंबर, व्हाट्सएप नंबर सब दे देली है। तऽ नहि तऽ एना करै छी ने। हाँ। अहाँके बेटी के बियाह तऽ कराए देलियै, अहूँ के समय साथे सगाई करा दिअ की? दूर जा, केहन बात बोलै छी ओहे लेखन छम तऽ 10 गो बियाह करै छी। रुको एक सेकंड, हमर काजल के फोन एलै। जाउ। धीरे धीरे से मेरे अंगना में जाना, आ कदली लगी है कहीं फिसल ना जाना, साल में दूगो बच्चा है जन्माना, आ कदली लगी है कहीं फिसल ना जाना। देखै छह, बैठल छै गुबदी मारि कऽ बैठल छै, आ खाना पीना कखनी बनतै, की बनतै, तेकर कनिको चिंता नहि छै, कनिको चिंता। बनाओ, तोरा नहीं हाथ देने बनबे ला से। कैले हम तोहर सास की तू हमर सास? तोरा बना के खियाबियौ हम? एहन एहन सास के त मुहे पर पाइ देबे के चाही। साउस बनेबा पदन ढन की साउस कहि के एकरो कहै साउस के माय के हमरा पर ढन की कहलकै गे? तोरा बाप के कुइया में भो करी गे, तोरा मतार के कुइया में भो करी हम गे। हमरा मत दे कर। हमरा हमरा दया धचिया ही कहि मर गया, मर हे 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 हे, बुझ हे हे बौआ, हे ये हे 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 गए ये बुच्ची गए, ई की कर रहल छी ससुराल में लड़ाई? इहा खातिर तोरा बियाह करेलियो ई घर में आय? आ चौरापट्टी वाली, अहाँ तऽ बुधियार, इम्हर आउ। दूर जाओ पंडित जी। आ तब जाकऽ अहाँ जे छै से खेलाड़ के तोरा मारि कऽ रहल छी पुतहु सँ। इम्हर आबऽ। बुझ की सब तऽ सार पारा जकाँ लड़ाई कऽ रहले हन। हे दैबा हो दैबा। हे पंडित जी, केहन घर में हमरा बियाह कऽ देली? एक नंबर के पतन धन की सास, एक कहू सास भेल गन। देखियौ कनी चढ़ल बढ़ल बोली मौगिया के, देखियौ कनी पंडित जी, हम तऽ अहाँ के एक बुझ हँ, बुझ हँ मामला। आ से नहीं होया बचली, बैठो पहले, आई फैसला करू हमरा तोहर ये की करना अगर छै। ई बात बुझतहुँ जे बियाह के बाद एहन गंजन हेतै तऽ अहाँके बेटा के कहियो बियाह नहि करैतहुँ, कहियो बियाह नहि करैतहुँ। गे दाइ जे कथी ला बाप माय के नाम जे छै से हंसा रहल छै? ससुराल में बेटी जते सुंदर से रहै छै, ओते माय बाप के ओकर मान सम्मान बढ़ै छै। आँय, आ तू केहन काज करै छौ जे तोहर साउस कानि रहल छौ? आ चौरापट्टी वाली, इम्हर आउ, इम्हर आउ। की आउ पंडित जी? अहाँ के ओहना का फोन केलहुँ हम कि जल्दी से अइया, इहारा संकनी के बेटी हमरा जिए ने देत से अहाँ अखनी एलहुँ हम। अरे की कहै छी, हम बड़का फेना में फंसि गेल छलहुँ। अहीं गाँव के ओ झूना लाल जी नहि छथिन? उएह झूला लाल जी जजमान के जे लड़का के बियाह करबा देलियै, छाड़ा के बियाह नहि होइ छलै। कहलकै फसरी लगा के मरि जायब, नहि तऽ जहर माहुर खा लेब। तब जाकऽ कहलियै करा दै छियै, बड़ा सुन्दर लड़की, सुशील लड़की छै, लछत्तरपुर वाली। ओकरे जे छै से बचिया से बियाह करबा देलियै हन। आह, बड़ा सुंदर एकदम जे छै दुनू के जे देखबै बहुत सुंदर दुनू के जोड़ी लागै छै भगवान करे दुनू के जोड़ी सलामत रहे चुप रहो अहाँ चुप रहो वएह बात तो हमहूँ अहाँके कहने रही कि देखियौ पंडित जी दर दुनिया में हमरा एगो बेटा या पुतोहु करब तऽ कनि खानदानी करब संस्कारी करब सुशील करब आ केहन हमारा संखनी के आनि के धो देली हमरा घर में दिन राति लड़ाई होइया ए चौरापट्टी वाली लोग भीतर घुस के थोड़े देखे है कि केहन है केहन चरित्र के है आय हम थोड़े बुझलिए जे ई केहन है हम तऽ कहलिए सुंदर है सुशील है संस्कारी है देखियौ पंडित जी आउ कनि आह, बोल ने आउ कनि बोल ने अरे आउ ने बोलहक बुझक बियाह कराबो के ई फल हेतै तब तऽ हम कहियो ने बियाह करै छी साउस ना छियै हम साउस ना छियै अगर हम दूगो बातो कहि दै छियै तऽ हमरा चारि गो बात कहैया हम जे भोर में उठि कऽ अंगना घर बहारि दै छियै तऽ एकरा फर्ज बनै छै कि चूल्हा चौका कऽ कऽ खाना पीना बनाओ से नहि करै 8 बजे तक से के टांग पटंग चढ़ा कऽ सुतल रहै आब की करबहक आब दिने समय एहन छै आइ काल्हि के पुतहु जे चाहै छक जे तोरा सबके तरह होय पुरना जमाना के बात विचार ओकरा में होय संस्कार है से थोड़े हेतै आइ काल्हि के पुतहु सब जे छै से नया बात विचार के छै 8 बजे उठै छै मॉडल फैशन में रहै छै बाजार होटल के खाना खाइ छै आब तोरा सब वाला बात नहीं ने हेतै आइ काल्हि के बच्चा के एहि मौके हमरा गुजारा नहि होय वाला अच्छा सुन चौरापट्टी वाली हम बुझि गेलियै कि तू भीतर से दुखी छ इएह ने भीतर से दुखी छ मन तोहर अरे कोही भगल हा मन हमर कोही तू चाहै छह जे तोहर घर शांति रहे आँय? के चाहते कि हमर घर अशांत रहे सब न चाहे कि हमर घर शांति से रहे तू जे छै से तू एगो बात के जंतर बनि ले बात के जंतर बनि ले उ जंतर नहीं पाई रुपया पर 500 हजार में देबा बात के जंतर बनि ले कोन जंतर कि पुतहु कतबो बोझो कतबो बोझो लेकिन तोरा पलट के जवाब नहीं दे के हो से किया हम ओकर सास की वो हमर सास अरे तू साउस छहक तू जज छहक तू वकील छहक तू लाइट साहब छहक कलेक्टर छहक सीएम पीएम सब किछु तू छहक लेकिन हमर कनी देर के लेल बात सुनि ले पुतहु कतबो बजो तो तोरा नहीं बजो के हो दूगो में से एगो जखने चुप हेतै मामला ओतै शांत हेतै चट दिना तू बचबहक पट दिना पुतहु जवाब देतौ पट दिना उ बजतै खट दिना तू बचबहक इएह में खट पट खट पट पट होइत रहतऽ ताहि दुआरे पुतहु कतबो बजऽ तऽ तू नहि बजिह बात के गिरह बनि ले अच्छा ठीक छै पंडित जी ई कहै छथिन तऽ हम नहि बजबै कतबो पुतहु बजतै तैयो हम जवाब नहि देबै नहि दै के छऽ पलटि हाँ कऽ और तब जाकऽ जब कुछ होतै तब तब जाकऽ कुछ होतै तऽ तू हमरा कहिह पक्का ठीक छै तब तू हमरा कहिह बात भऽ गेलै ने हाँ। चलो शांत रहो आब मुंह पर में ताला मारि ले कहाँ गेल बौआ एम्हर आ तोहू के कम नहीं छै कम नहीं छै तू तोहर बाप रहतियो तऽ हम सबसँ पहिले जे छै से जे जूता चप्पल नहि सिए तेरा तेकरा से तोरा लोल सिबा देतियो गाय गे गाय गे धोची तू पुतहु छही ने गे अगर ओ बाप मतारि जेना नहिरा में बात कहै छलै तेनाहिते ने सासु ससुर सासुर में बात कहै है तऽ एहि बात के लोक उतारा दै छै आँय ई कह दाइ कि घरवाला कहाँ हो तोहर ओकरे चक्कर में भाग गेलै तब ने लड़ाई करै छलियै हम आ बुझही घर में लड़ाई झगड़ा के चक्कर में जे छै से भागि गेलो तोहर घरवाला ऐं आ जब मर्दे भागि गेलै कमा खटा कऽ नहि देतौ तऽ कतऽ से खेबही आँय कहियो घर में लक्ष्मी विराजतो गे जाहि घर में काँय खटखट होइ छै ओहि घर से लक्ष्मी विलुप्त भऽ जाइ छै घर में शांति बना कऽ रखी शांति तू चाहै छी जे घर में शांति रहै हाँ तो हम जे कहै छियौ ओ बात के तू जंतर बना के राखि ले की करबिही बात के जंतर बना के राखि ले सुन कथी के पंडित जी बैस बैस साउस में है कत ए तो ऊपर बैस ने ऊपर बैस ने गे बुची ऊपर बैस ने साउस में कतबो किछु कहे तो ओहि बात के उतारा नहीं दी बुझलो ठीक है। ओकरा जते हेतै बोलि कऽ ओ अपन चलि जेतै तू जे कहबहक किछो उतारा देबहक ओकर उतारा ओ देतै तू झोटा धरबहक ओ ओहो झोटा धरतऽ इएहमे कपर फोड़ौअल भऽ जेतऽ या तऽ तू चलि जेबह दुनिआँसँ या ओ चलि जेतै आ जब रहबे नहि करबह तऽ ई के भोगतै ठीक है पंडित जी हम साँझ के क्रिया खाइ छी आइ के बाद हम कथू नहि बजबै एकदम नहि बजै के छ की ज्यादा बजने लोग कामिल थोड़े भऽ जाइ है एगो बात गमे खेबहक तऽ की भऽ जेतै आँय होतै कहै छै दाइ गम खाओ थोड़ा सा कम खाओ की सुंदर से रहै के छै भोरे उठि कऽ घर के काम काज कऽ लिह साउस माय के गोर लागि लिह चरण के की ठीक है चारू तीर्थ धाम बौएला से किछु नहि छै घरे में तीर्थ धाम छै साउस ससुर जे छै चारो धाम के बराबर छै तीर्थ स्थान के बराबर छै की आइ से लड़ाई झगड़ा नहि करतै हम जइयो बुझ ई बुझो ई फोन कतऽ से एलै रे भाय आइ हँ हेलो हँ लोचन आइ हमरा घर के बाहरी में एगो छौड़ा के देखलियन बौआइत रे रे ओकरा जे छै से ओकरा पर कथी हमरा कनिया साथे बतिया देखली आबि गेलियो दू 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 मिनट में 2 मिनट में। की भेलै पंडित? चलै छी। हमरा अहाँ सबके घर बसबै के चक्कर में हमर घर उजड़ रहले है जजमान। की भेल? अरे एगो तोरा बहु रहि गेल? दैबा हो दैबा। अरे एगो मौगी भगले तै के मतलब थोड़े छै कि दोसरो भागि जेतै। देख कि नव कनिया छै आ हमरा कहे पंडीजी समय दिअ, हम समय दऽ नहि पबै छियै। ई मौगी पुजुर मोबाइल के करैत रहै है, उएह में कोनो छौड़ा से टरन भऽ गेलै, ओ बतियाइ है। हम चलै छियै जजमान, चलै छियै। दियौ काजल, अहाँके तऽ एतेक पैसा वाला घर में शादी भेल है और काफी अमीर भी छै पंडित जी, तब अहाँ काहे हमरा जोरे भागय ला चाहै छियै? पैसे रुपैआ से नहीं कुछो होइ छै पवन। हर पत्नी चाहे छै कि हमरा पति के प्यार मिले, आ उ पंडित जी हमरा से प्यार नहीं करे है। बुझो केहन पंडित जी छै, एतेक खूबसूरत पत्नी मिलल छै तैयो प्यार नहि करै छै। मुदा किया? जखनी चाहे छी कि हम दुनू गोरा बैठ के प्यार से बात करी, एक साथ रही, तो उ चल जाही केकरो मूड़न कराबे तऽ केकरो बियाह कराबे, भर दिन दोसरे के अथी में रही है। तऽ अहाँ किया ओहि मुँहे मुँह घुमा रहल छी एतेक सेड मूडमे? हँसू नहि, अहाँके चेहरा पे स्माइल बड्ड नीक लागै छै। अहाँ जे रहबै हमरा साथे तऽ हर हमेशा हमरा चेहराके हँसी बनले रहतै। पवन, हम अहाँके साथ रहै चाहै छी, अहाँके साथ। बुझो डकैत लागि गेलै घर में। अरे अच्छा, ए ए बैग लेके कहाँ जा रही थी? मेला। ई मेला देखे? अरे तोहर सैह हो इम्हर आ इम्हर तेसरे साथे मेला देखे ला जाइ छली हन। आय एकरा देख के रखू, एने आओ। आ ई की है छुछुंदर? कौन है जी? कहाँ घर हुआ? उससे पूछिए ना। मुझसे पूछे? ए ये ई के है? गमाई गमाई। ई बोले नहीं है। के नाम बताइए बोले पंडित नहीं जी है। के। बोले नहीं है। के हमारा आशिक है। आय आय बोलू ने, के है ई? ई? हाँ। हमारा मामा के बेटा है। मामा के बेटा? हाँ। बुझ ई के है मामा के बेटा हैं? एकरा तऽ कहियो हम देखलियै नहि। अरे लबरा लुचा, सुन इम्हर आय, मुँह इम्हर घुमा। अरे जुल्फी बड़का बड़का हो। मामा के बेटा कहाँ कहाँ वाला मामा के है? वो नेपाल वाला मामा के। नेपाल वाला मामा के बेटा। हम ऐसे पंडित जी हैं कि ब्याह के साथ साथ श्राद्धो कराते हैं। बोलो, ब्याह करवाए कि तेरा श्राद्ध करवाए? माफ कर दीजिए पंडित जी, इसमें मेरा कोई गलती नहीं है। नहीं, घर बंद करके आ से कुटाई कुटेंगे कि धनिया का पाउडर बना देंगे हम। जल्दी बोलो, ये का चक्कर है हमारे कनिया के साथ? भाग रहे थे दोनों, इसमें मेरा कोई गलती नहीं। आप ही के बीवी बोला भागने के लिए। आ सत भतरी सनम गे, सत भतरी सनम गे, सत भतरी सनम, कुमारे से चक्कर छलो? जी। अच्छा, कहाँ कहाँ पॉइंट पर मिले छली रे? नहर पर, स्कूल के पछाड़ी। स्कूल के पछाड़ी आ नहर पर? जी। दिल के दर्द तो हम तो सोचली कि फर्स्ट हैंड है, लेकिन आइ जाकर पता लगल कि साला सेकेंड हैंड हमरा मिल गेल, सेकेंड हैंड। हम लोग के घर बसबै छी आ साला हमरे घर नहि बैस पेलै, हमरे घर नहि बैस पेलै। कुत्ते! तोहर श्राद्ध हम करेबो। तो हम अहाँके तऽ कहली हमरा साथ प्यार करू, तऽ अहाँ कहाँ करैत रहलियै? प्यार करे के समय होय है कि हर हमेशा लोग प्यार करे है? आई हमरा सब जजमान के देखऽ पड़ै छै, तो हम सब जजमान के देखिए कि प्यार करिए यहाँ सब। आइ बुझाइ है ई मौखी के अगर टाइम नहीं देबै तऽ ई आब नासिक से आशिक सबके बजबऽ लगलै हन। एना में तऽ भागि जेतै फेर। बड़ा काज पर आइ लेट भऽ गेलै। बुझक नया नवेली दुल्हिन हमर खोजैत हेतै हमरा। अरे बा बाबू, बाबू के छी? हम छी तोहर बेटा। काल्हि है के बाबू 500 रुपया कमा के हम चलि एलियै। तोरा कहने चलिए ना, बियाह के बाद हम सुधरि जेबै। बौआ, तू तऽ सुधरि गेले, मौगी बिगड़ि गेलो। मौगी बिगड़ि गेलै? की भेलै से? की कहियो बौआ, तू तऽ काज पर चलि गेले। हाँ, हम गेलियो कनि चाह मांगै ले। हाँ, चाह की देतो हमरा? एरिया एरिया मरलकौ हन। अरे बा। आ तकर बाद इएह गरम चाह हमरा झोंकि देलकै मुँह पर। बुझक तोरा गरम चाह झोंकि देलका मुँह पर? हाँ। बुझक हा बाबू, 4 दिन तक तऽ ओकर लोलो नहि बजै छलै, घोघो नहि डोलै छलै, आँय अब एते पर तक उतरि गेलै। रे छोरा, हाँ। तू बजबिही तऽ तोरो मारतौ कोइ। हमरा मारतै? आँय, ओकरा तो हम फिट कर देंगे। आँय, आ ई सबटा पंडित जी करवाया है, सबटा पंडित जी बाबू। ई नट्टिन मौगी से हमका बियाह करा देलक पंडित बाब, फंसा देलक जंजाल में, हमरा बाबू के मारलक। हम बजबै तऽ हमरा मारत। आँय, बाबू एना कर, तू एम्हर जा, पंडित जी के बजे नहीं आबा जे हमरा बियाह करा देलकै। ठीक छै बौआ। ओकरा बजे नहीं आबा, हम एम्हर देखै छियै एहि मौगी के। ठीक छै बौआ, हम पंडित जी के बजे नहीं आबै छियौ। ठीक छै, जा। पंडित जी के नहीं हम बेटी केलू तऽ फेर कतिला तेहन हमरा बेटा के शादी करवा देलक। ए, ये गुम्मी, ये झुम्मी, तू हमरा बाप के मारले, तोरा छोड़बो नहीं। रे बौआ पोता, तोरा बाप के मारल, तोरा मारबो हेर से राख देबो। हाय, तू हमरा ये से राखबी हमरा? हाय, तोरा यक्कन के यक्कन पाती पाती हम दाग देंगे, दाग देंगे। क्या समझता है, छोड़ेंगे नहीं। तो हम कथी छोड़ देबो तोरा? बाबा, भाई जो हमरा हाथ उठा देल करो भाई, हमरो थो एक थोपी घी देल। एक थोपी कथी तो ये से राख देबो। बाबू, बदल खसुआ ने चल। ए बदल खसुआ, बहुरानी बना के लेलक, नौकरानी बना के तोरा मन घर के काम कर देबो हम। तू काम नहीं करबी त के करतै काम गे? तोर बाप मस्त बर्तन आ तू बने खाना। बाबू माजते बर्तन, हम बनेबै खाना। गे मौगी, आबि रहल छौ तोहर नाना, आबि रहल छौ तोहर नाना, आइए हम तोरा बता देबो। बुझहक, हम अपना नवकी कनिया के कहलिए कि आब समय पूरा पूरी अहाँ के देब, आ तैयो जजमान सब पीछा लागल अइ। आय बियाह दान करा देलहुँ तऽ आबो तो बक्सू। आय आबो अखनो तक अहाँ सब पीछा नहि छोड़ि रहल छी। ई के हरा संग बिलाइ कोने आई? की भेल रे? बुझक, हम कहलिए बिलाइ कोने है अंगना में, तऽ चूना लाल कहि रहले हन। रे बाबू पंडित जी, रे रे, बियाह के बाद लोग हनीमून में जाय है, तू कन हनीमून में कोन देश गेली? अरे केहन करम हम के लिए यो, आँय? बियाह क के फसिलौ। बुझहक, एक समय में कहै छलै हमरा हम चाही, आब कहै जे बियाह कऽ के फंसा देलहुँ। रे ए बौआ, पंडित जी, आय जे खाए से पछताए, जे ना खाए वो भी पछताए। की बौआ, बियाह के लड्डू केहन लगलौ? यो पंडित जी, अहाँ क्या नारा संकनी कनिया करा देलहुँ यो। आय यो ई तऽ हमरा मारैया, हमरा बापो के मारैया। हमरा बाप के कहे माजते बर्तन, हम बनेबै खाना, ओकर सब काम हम ही कऽ देबै, तऽ एहिसँ बढ़िया रारे रहितो सएह बढ़िया रहितै। बुझह केहन केहन आइ काल्हि के जनाना सब आबि गेलै। हो दैबा, हो दैबा। ऐ। बुझह के बियाह कऽ के 4 दिन नहि एला भेलै हन आ कंप्लेन जारी भऽ गेलै। देखै कहाँ छलियै है? रति लाज शरम होइ छै, सुतल छलै। ए बुझहक, तू इम्हरे छहक गे दाइ, कथी लए काली बनल छै? आँय ससुरारि मे आयल छी, कोनो नहिरा मे छी? माथा पर पल्लू राखने, राखने, माथा पर राख। कैला लगते पल्लू से? बुझहक, टन टन एकर लोल चले है। एना नहि बजै छै, एना नहि ससुरारि मे बजै छै। एना मे घर थोड़े बसतौ, एना मे बसतौ घर तोहर? तू की कहलक जे ससुर के बर्तन मजै ले आ सैं के कहलक खाना बनबै ले? हाँ, एकदम सही बात ही। बुझहक बौआ, सुन लेलियै ने पंडित जी? अरे रुको, ई सबटा यहाँ कर देला, हमरा अहाँ कर देला। अरे एकरा कपार पर लिखल छै कि नटिन छै। यौ पंडित जी, अहाँके सब चीज खेला देला या अहाँके हमरा मालूम छै खेला और देला। कथी यौ? अगर छोड़ देतू तऽ भरि जिंदगी खातिर राम रहि जैता बेटा। ओ तऽ शुक्र करू जे सोहागिन बना देलहुँ एकरा, सोहागिन। आब पछताइ छी केहन करवा देली से। बियाह के पहिले हो पछताइ छलियै, आ बियाह के बादो पछताइ हमरा छी। मारिया, हमरा मारिया बेटा के मारिया। गै गै सुन, तू हमरा बेइज्जती करवा रहले ने, तऽ बियाह शादी करवा देलियौ तऽ तू हमरा गारि सुनेबे? आँय देखू तऽ पंडित जी, हम नहिरा में कोनो काम नहीं कर छल, एला आपके हम काम करब, हम कोनो काम धंधा नहीं करऽ वाला गे छियै। बाबू गे, गे गे, नहिरा के बात अलग होइ छै। नहिरा में बेटी डाटी ओनाहिते घूमैत टहलै छै, ओनाहिते बौआइत रहल, नहियो काम केलक तऽ मतारि बना कऽ देलक आ बेटी खाइ छै। लेकिन बाबू, सासुर में नियम तौर तरीका से रहै छै। सबसँ पहिले माथा पर राखि ले, माथा पर राखि ले, माथा पर नुआ राखने गए। एकरा कखनो भी माथा के उघार नहीं रखी, रख। हाँ, ई भेलै संस्कारी पुतोह। कखनो भी ससुर नोक भैंसुर नोक ठाढ़ रही ससुरा में तऽ माथा पर में नुआ राखी, एना नहीं कि उघारे ठाढ़ रही। दोसर बात, अच्छा तू ई कह कि नैहर में माय के कहियो गारि दै छलही? नहीं, माय के गारि केना देतै? बाप के दै छलही? तऽ जेनाहिते नैहर में तोहर अपन बाबू तोहर बाबू छलो, तेनाहिते सासुर में ससुर भी बाबू के तरह ही होइ छै। जेनाहिते ओ तोहर पिताजी छलखुन तेनाहिते इहो पिताजिए भेलखुन ससुर तोहर। आँय कि बड़ा शौकसँ बेचारा बियाह केलकै आ तू जे दुख देबहक तऽ ई तऽ जहर माहुर खा कऽ मरि जेतै, फांसी लगा कऽ मरि जेतै। आँय तू चाहै छह कि तू विधवा रह? नहि ने, जा घरवाला से माफी मांग, माफी मांग जा। गारि नहीं सुनाबो हमरा, नहीं तो हम बियाह करेनाइ छोड़ देब। जा प्यार के तऽ प्यार में बैस जा, बैस जा। हमरा माफ कर दू के आब से हम नहीं मारब अहाँ। कहक कहक दाई हमर से गोर लाख गोर हाथ हाथ जोड़ ने गे। कहक हमर से, हमर से, हमर प्राणनाथ, हमर प्राणनाथ, हमर दीनानाथ, हमर दीनानाथ, हमर उगलाहा, हमर उगलाहा, सब किछ तू छ, सब किछ तू छ, तू ही हमर मान छ, तू ही हमर मान छ, तू ही हमर सम्मान छ, तू ही हमर सम्मान छ। बौआ कहक कहक पुत्रवती भव, पुत्रवती भव, सदा सुहागिन भव, सदा सुहागिन भव। अब तू जा जा इम्हर आबियो। हाँ ई ससुर भेलखुन, जेना नैहर में तोहर बाबूजी छथुन ने तनाहिते ससुरारि में ससुर भी बाप के समान ही होइ छै। गोर लागब बाबूजी, बाबूजी हमर गलती सलती क्षमा करू, हमर गलती सलती क्षमा करू आ आशीर्वाद दिअ, आशीर्वाद दिअ। जोरे जोरे धिया पुता हो, जोरे जोरे धिया पुता हो। जा आहे घर के सबटा काम काज कऽ लिह, कते सुंदर लगै छै सब मिलजुल कऽ रहब की। जा जा घर के कर। इम्हर आब, इम्हर आब बौआ। तू बाजार से जे अबै छहक तऽ कनिया लए किछु लऽ लेल करहक। कनिया जखने खेतऽ तब ने बुझतऽ कि हमर घरवाला हमरा मानै दने ये, बुझल? काज पर से एबै तऽ कुछ ने कुछ लऽ के एबै खाय वाला। जा जा कनिया इंतजार करते ठीक छै। चाय लऽ के जा। ठीक छै। इम्हर आब। कहलियै कि बियाह शादी करा देलहुँ अहाँके बेटा के, आब जे नौ छओ छै अहाँ घर के गार्जियन छियै तऽ अहाँ ने बात सम्हारबै यौ, आ पंडिये जी के बाँस करबै अहाँ तऽ बियाह शादी करेतै। देखियौ की करियै, हम अपना भरि सम्हार। नहि, अहाँ सब गलती करै छियै। एक बेर बियाह शादी करा देलहुँ बात खतम, आब जिंदगी भरि पोकर दैत रहबै तब तऽ भऽ गेलै। आँय? देखियौ, चारिये दिन विवाह, ई 5 दिन भेलै विवाह के, 4 दिन ठीक छलै। अरे पाँचम बियाह दिन के बाद ठीक। कहै छै बियाह के बाद ओ अहाँके समांग भेल, परिवार भेल, ओकरा केना रखबै घर के गार्जियन ने बुझतै कि अगुआ बुझतै? देखो कोनो चीज होइ छै। घर के यहाँ मुखिया भेलियै, यहाँ नौ छओ जे करबै से करियौ, जाउ। ठीक छै, ठीक छै पंडित जी। देख लेलियै दर्शक बंधु, देख लेलियै गाँव घरमे केहन केहन घटना होइ छै। ताहि दुआरे लोक आब लोकके बियाहो शादी नहि करबै छै। बियाह शादी करेलाके बाद लोक तऽ पीछे पड़ि जाइ छै। कखनो के अगर खरो खटखटायल तऽ जाकऽ जे तुरन्त अगुएके कहलक जे देखक हैया जे छै से एहन छै लड़की, देखक एहन छै लड़का। लेकिन एना नहि हेबाक चाही। बियाह अगला करा रहल यऽ, ओहिके बादके जे भी जिम्मेवारी छै से गार्जियन उठैयौ, ई नहि कि अहाँ सब अगुआके पीछा पड़ियौ। दर्शक बंधु केहन लागल वीडियो अहाँ सबके जरूर कमेंट में लिखब। नीक लागल हुए तऽ वीडियो के लाइक करब, शेयर करब, चैनल के सब्सक्राइब करब, Facebook page A M film production के फॉलो करब। फेर मिलब कोनो नया कहानी के लऽ कऽ। एक साथ जय मिथिला, जय मैथिली।